नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। एसएलसी परीक्षा परीक्षाफल प्रकाशित। नियमित this 47.16, exempted this 13.7% विद्यार्थी उत्तीर्ण। एमाले स्थायी समिति के बैसार सम्पन्न। राजनीतिक परिवर्तन नहीं होबधरि आर्थिक क्रांति गति लेब नहीं सकत, अर्थमंत्री पुन के कहब। राष्ट्रपति संग यूरोपीय राजदूत सभा भेंट। आ मेची महाकाली विद्युतीय रेलवे लाइनक लेल डिजाइन भेल शुरू। एहि वर्षक एसएलसी परीक्षा के परीक्षाफल सार्वजनिक भेल अछि। किछु वर्ष पहिने किछुए देर पहिने सार्वजनिक भेल नतीजा अनुसार एहि बेर 47.16% विद्यार्थी उत्तीर्ण भेल अछि। परीक्षा नियंत्रण कार्यालय जनौलक अछि। बीतल वर्ष 55.5% विद्यार्थी उत्तीर्ण भेल में एहि वर्ष करीब 7% से कम विद्यार्थी उत्तीर्ण भेल अछि। एहि बेर एग्जामटेड तरफ 13.7% विद्यार्थी उत्तीर्ण भेल अछि। नतीजा अनुसार विशिष्ट श्रेणी में 17,760, पहिल श्रेणी में 77,257, दोसर श्रेणी में 93,830 आ तेसर श्रेणी में 8,791 गोटे उत्तीर्ण भेल अछि। एहि वर्षक परीक्षा में नियमित तरफ 4,45,974 आ एग्जामटेड देश 82,283 क जमा 5,28,257 विद्यार्थी सहभागी छल। पार्टी भीतर देखल गेल विवाद समाधान सहित के विषय में विमर्श करब बैसल नेकपा एमाले स्थायी समिति के बैसार सम्पन्न भेल अछि। बैसार में जनजाति तथा मधेसी नेता सब एक जातीय पहिचान के विषय में पार्टी के धारणा पुनर्विचार करबाक लेल आग्रह करैत कार्य प्रस्तुत कने लिखित अवधारणा के विषय में विमर्श भेल। ताहि विषय के अखाड़ 4 आ 5 गते बजाओल गेल राष्ट्रीय भेला निष्कर्ष में पहुंचाबा के निर्णय कने उपस्थित एक नेता जानकारी देने अछि। शीर्ष नेतृत्व आदिवासी जनजाति मधेसी समुदाय के मांग व्यवस्था कयलक त पार्टी से अलग होबय सकबाक चेतावनी असंतुष्ट एमाले नेता सब द रहल अछि। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव संग आइ राष्ट्रपति भवन शीतल निवास में नेपालक लेल यूरोपीय संघ आ अन्य 7 यूरोपीय देशक राजदूत सब भेंटघाट करना अछि। राष्ट्रपति संग भेंट कर राजदूत सब में यूरोपीय संघ के अलेक्सांडर सेक्सेस, फिनलैंडक अस्को जुहानी लुकेन, नॉर्वे के अल्फ आर्नी शमसोन, जर्मनी के भेरिना ग्राफिन भुवन रोडन, संयुक्त अधिराज्य के जोन टकनोट, फ्रांसक जा चार्ल्स डेमा क्वेर्स आ स्विट्जरलैंडक थॉमस गास रहल छलथि। त डेनमार्क के कार्यवाहक राजदूत मारिया आना पेट्रोडा रहल छलथि। राष्ट्रपति आ राजदूत सब बीच नेपालक वर्तमान राजनीतिक अवस्था के बारे में छलफल भेल राष्ट्रपति के कार्यालय जनौने अछि। अर्थमंत्री वर्षमान पुन देश में आमूल राजनीतिक परिवर्तन नहीं आवधरि आर्थिक क्रांति गति लेब नहीं सकत बतौने अछि। आइ काभ्रे के दुलीखेल स्थित कर कार्यालय के उद्घाटन करैत पुन राजनीतिक सहमति के आधार में बजट लाबा के प्रयास भ रहल बतौने छलखिन। बजट समय में आयत आ बजट उद्योग एवं व्यापार के क्षेत्र में रहल समस्या के संबोधन करत वो जानकारी देने छलखिन। अर्थमंत्री पुन निकासी क्षेत्र में देखल गेल समस्या के पहिचान क ओहि के उपयुक्त समाधान प्रस्तुत करऽ के सेहो निजी क्षेत्र संग आग्रह कयने छलथि। नया बजट में राजनीतिक दल सब बीच विवाद नहीं रहल 3 खम्बे अर्थनीति, लगानी प्रवर्धन, ऊर्जा प्रवर्धन, गरीबी निवारण, निकासी प्रवर्धन जेहन क्षेत्र के प्राथमिकता देल जायत वो बतौने छलखिन। कार्यक्रम में अर्थ सचिव कृष्ण हरि बास्कोटा निकासी क्षेत्र के तथ्यांक सहित के विवरण प्रस्तुत करैत निकासी क्षेत्र के समस्या के संबोधन कर अर्थ मंत्रालय सकारात्मक रहल बतौने छलखिन। सहकारी तथा गरीबी निवारण मंत्री एकनाथ ढकाल नेपाल में लम्बा राजनीतिक बढ़ रहल आर्थिक विकासक आवश्यक रहल बतौने अछि। महोत्तरी के गौशाला में निगौल गाय गौशाला अनुगमन में आइ आयल मंत्री ढकाल गरीबी जनता के जीवन स्तर वृद्धि करऽ लागल सहकारी आ गरीबी निवारण मंत्रालय गठन कयल गेल बतौने छलखिन। गाय गौशाला के महोत्तरी के नवराजपुर में आयोजना कयने स्वागत कार्यक्रम में ऐतिहासिक गाय गौशाला के विकासक लेल गुरु योजना बना कऽ विकास करऽ पड़त बतबैत मंत्री ढकाल गाय गौशाला के गुरु योजना बना कऽ विकास करऽ के पहल करब बतौने छलखिन। प्रतिपक्षी दल सब आ वैध पक्ष संविधान सभा विघटन के मुख्य जिम्मेवार प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई रहल आरोप लगौने अछि। आइ राजधानी में अखिल क्रांतिकारी आयोजना केने कार्यक्रम में वो सब संविधान जारी कर के नहि सकबाक सरकार तत्काल राजीनामा देबऽ पड़त बतौने छलखिन। कार्यक्रम में वैध पक्षक नेता नेत्र विक्रम चंद नेतृत्व पंक्ति के असफलता के कारण संविधान सभा विघटन भेल आरोप लगौने छलखिन। कांग्रेस नेता अर्जुन नरसिंह केसी वर्तमान सरकार संविधान सभा विघटन क के प्रधानमंत्री निरंकुश शासन लादऽ खोजने आरोप लगौने छलथि। एमाले नेता प्रदीप गोवाली संविधान सभा विघटन क प्रधानमंत्री जनता के धोखा देने कहैत राष्ट्र के निकास देबऽ तत्काल राजीनामा देबऽ पड़त बतौने छलखिन। मेची महाकाली विद्युतीय रेलवे लाइन के प्रारंभिक डिजाइन अंतर्गत सर्लाही में सर्वे भेला अछि। परामर्शदाता कंपनी कोरियन चुनसुक आ नेपाल के फुट अम्ब्राइट कंसल्टेंसी के संयुक्त टोली सर्लाही में डिजाइन शुरू कयलक अछि। टोली में सहभागी सामाजिक विज्ञ रवीन भंडारी 3 महीना पहिने काज शुरू कयल गेल रेलवे लाइन के डिजाइन सन् 2012 के अंत धरि में सम्पन्न हेबाक जानकारी देने अछि। आब तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 37 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। एसएलसी परीक्षाक परीक्षाफल प्रकाशित। नियमित this 47.16, exempted this 13.7% विद्यार्थी उत्तीर्ण। एमाले स्थायी समिति के बैसार सम्पन्न। राष्ट्रपति संघ यूरोपीय राजदूत सब संग भेटघाट। राजनीतिक परिवर्तन नहि होबऽ धरि आर्थिक क्रांति गति लेबऽ नहि सकत अर्थमंत्री पुन के कहब। मेची महाकाली विद्युतीय रेलवे लाइनक लेल डिजाइन भेल शुरू। एहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे टा करब। ताधरि सुनैत जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। लक्ष्य विकासक बुझे फर्ज ओ अछि जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। अहिना सुनैत रहू।